बिठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएगी सासू हमारी। ई बुढ़िया गेलै या कल पर पानी लाबै ला, की जाने केकरा से गप लड़बैत रहै छै 10 घंटा से। आँय, ई कुमार ठेली घर में रहै छै 24 घंटा, एको काज काम नहि करै छै, हाथ नहि बटा दै छै। आ ये आबै छै तऽ बुढ़िया कथी के हम बाजै देखबै। छियै भोरे भोरी? कथी बाजै छियै? कथी बाजै छियै? ई सर धज कऽ कतऽ जाइ छियै? कतऽ जेबै हम सजि धजि कऽ? बियाह तऽ करैत नहि दै छियै तऽ सजि धजि कऽ जेबै कतऽ? बाप रे बाप, एते उतावला छियै बियाह करै लए? नहि, एकटा ई बात कहू तऽ, हमरा बियाह शादी अहाँ सब कर देबै कि की करबै? अच्छा, अहाँके कतऽसँ बियाह शादी हम करि देब? आँय, एगो जे भाय यऽ ओ कमबै यऽ, घर चलबै यऽ। अहाँके बाप तऽ एना ओनी भटकल घुरै यऽ दारू शराब पी कऽ, तऽ की कतऽसँ करब? अहाँके बियाह हमर करि देब? जिंदगी एना रहि जेतै? तऽ अहाँके जिंदगी एना नहि रहत तऽ हम जायब सोचै लए? भरि दिना जे छै से ई दुनू लड़ैत रहै छै आ एकटा घर के काज काम जे छै से करे के काम नाम धंधा लै हम कोनो नहि करबो। बेटी बेटी के कहू ने, बेटी जे ई सर धरि कऽ सीट फाट पकड़ि कऽ हमरा बियाह करि दियौ, बियाह करि दियौ, कतौ पकड़ि कऽ लाबू आ छोड़ा छै। गे, तू जे बियाह करे ले एते उमसा चढ़ल छौ तऽ हाँ, हम बियाह से हर करे चीज के छियै समय उमसा। होतै तब ने तोरा कथी के बियाह समय? करबो। कते समय एतै? आइ 30 बरस बीतल जाइ छै, 30 बरस कटल जाइ छै। कि हमरा बियाह शादी करे के? हमर संग संग के साथी सबके बियाह भए गेलै, तीन तीन टा चारि चारि टा देखै धिया छी पुता भए अखन गेलैया। तीन तोरा बियाह के झखन छौ। अखन जे छै से कहलियै घर द्वार पैसा करू होइ छै, अरे घर बना बना ले, लै घरे छियै द्वार बना आ ले। तऽ 1-2 साल के बाद तोरा बियाह कऽ देबो। हाँ, 2 साल आब 10 बरस के बाद क्या दिया ना, बूढ़ भए गेल तोरा घर मारबो ज्यादा जे उमसा चल छै, उमसा धैरे देबो। चढ़बै। और के बेटी छै के? बाप रे बाप, ककरो बेटी देखै छै और 40 बेटी 40 बरस हमर भऽ गेलै। हमर एरिया, हमर एज के बेटी देखी तऽ कतौ छै? ककरो घर में छै? ए, हमरो आरके बेटी तऽ रहियै, हमरा आरके कहाँ करियै जे मायके बियाह कर दे, बाप हो बियाह कर दे। आगियाल छी सब तऽ झाड़ि देबो। जखनी बियाह बियाह ज्यादा आगियाल छी तऽ झाड़ि देबो तोरा। अगियाल छै, बियाह कर देबी तऽ कर दे ने, तऽ हम भागि जेबो से हम कहि भागै देबौ। ने। लक्ष्मी, सुन तऽ, लोग की कहते? बाप रे बाप, ललमुनिया के कहतै? बेटी भागि गेलै। की कहते? लाश ना अपनो काम भाई करतै। वाला ना मान मर्यादा गाम नहि पर देखै। लड़ै छै तऽ लोग नहि कहै छै जहाँ के किया सब लड़ै कहै छै छी? हमरा ओतना कहैत रहै ओ कलावती काकी, कहैत रहै कि जे हे दाइ, अहाँके कोनो देखै सुनै लए आबैए कि नहि आबैए? तखनी हमर कोई कलेजा नहि की कोई छै नहि सब। कहै है तऽ ई जानि बुझि कऽ कहैया। कनिया ने सुन कोई तऽ। नहि कहै है। कहलहुँ कि अहाँ अपना मायके फोन कऽ कऽ देखियौ, कोनो फाटलो पुरान कोनो एगो जे छै से लड़का भेट जायत, ओकरा बियाह छोड़ि कथी देबै। कहली फाटल पुरान? हमरा जे बियाह करबी तऽ नीक लड़का हमर जोड़ी से कर आ हम जेहन छै तेहन लड़का ए, खोजिह। एते नहि तऽ जे- देख ले हम की करै एते जे छियौ। औकतायल छियै तऽ फाटल पुरान नहि मिलत तऽ के हीरो सुन, मिलत? तू जे बियाह करे ला कहै छी हमरा जोड़ी के हर चीज के, हाँ। तऽ ठीक छै, 2 साल रुक, कनी दू घर साल दुआर नहि बना लै चलबै छियै। एबरी करबी तऽ कर, आ नहि तऽ देखी हम की करै छियौ। मारबो के कान पकड़ के दे दो। जानते रहे हन घिनौनिया हन, कल मुही हमरा जन्म दे सोरिये घर में नून चटा के मार ए, देती। एना सुनू तऽ, एना आबू। एते जे ओमतायल छियै ने बियाह करै लए, एहन ककरो बेटी नहि रहै छै ओमतायल बियाह करै लए। की जाने जवानी भरि गेलै एकर लाबै के। नकसुरका के नकसुरका के बहिन देखी आय, ओइ जे छै से हगुआ के देखी बेटी के, आज तो 35 साल पर बियाह भेलै हन। हाँ। 30 साल में बियाह एको भेलै, तू ओकर उल्टा। 22 साल में बियाह भेलै। बूढ़ भए गेल छी, सटिया गेल छी, दिमाग छौ सब माय ने? यै। हाँ? तोड़ि देबो तोरा बियाह के, जो घर में जो काम काम काज हम कर। नहि जेबै घर में, घर में नहि जेबै। हमर बियाह कर तऽ कर, या गरीबी करब नहि तऽ देखै हम छियै? भागि जेबो हम। अपना बियाह लए पड़ल से छियै, हम घर के गरीबी नहि देखै छियै? कथी गरीबी? हमरा नहि छै गरीबी से मतलब। नहि छै अहाँके से से मतलब कतऽ यऽ? पढ़ाइ करबही? कतऽ कतौ से जे छै से 12 जतऽ कतौ से मन रखने ततऽ चलि जेबो हम। नहि तऽ उड़ाइ- पहिले बियाह उड़ाबही करै तू रही। आँय? उड़ाबै, लोक की की करबै? कहतौ? हमरा जे फलां लागैया। के बेटी ये उड़ैर के बियाह कऽ लेलकै, बाप बाप के तऽ मान मर्यादा दे, समाज के कते तऽ दे। उमर कते भेल छै हमर? हाँ? कते 30 भेल छै? कटल जाइ छी। हमरा नहि छै सेहनता जे हमरा घर में अरे। हाथ दिया तात हमर घर परिवार सब न तोर झोपड़ी 30 कता भेल यऽ? 30 तो साल हम तऽ हम माय छौ तऽ हमरा हमरा लिखल छै, हमरा खा छै। पढ़ल गवार के की था रहतौ? फेर गवार कहै छी? तोरा एको रत्ती लाज शरम नहि होइ छौ? छी कि तोरा एक रत्ती दिमाग संग में नहि छौ? तोरा एकरा हम तोड़ि कऽ हम राखि देबै। तोरा बियाह के उमता झाड़ि देबै अखनी, झाड़ि देबै अखनी। नहि झाड़त। घर के खाना पीना बने ना जा, भेजाय के हाथ गाय छौरी कनिया। जवानी उठाल मारैया। आब एकरा मारबै पिटबै तैयो जवानी एकर नहि ढलत। एकरा चाही से चाही, एकरा से कर दियौ। से समझलियै? एते जल्दी से गुड्डा गुड्डी के खेल छै? हाँ। कतौ हटिया पेटिया पर बिकै छै, जानि कऽ तुरंत हाथ में थमा गाय दियै। मियाँ बिकै नहि छै? सोनपुर बाजार में 101 से भेटै छै, कीन कऽ लाबि दियौ बेटी के, बुझलियै? और कुछो नहि इहो भऽ मौगी जे सकैया। जनमलवा ढाई सठिया गेलै जे चुटकी लै में बड़ मन छै। कथी जे चुटकी घरे के लैमे? चुटकी लेतै तऽ नगर के लोक हमरा नहि लेतै। चुटकी ए बगल ओए बगल सब ट्रैक्टर के। हेने सुनू, हेने सुनू। की भेल? हमे ई कहलू जे तेल फुकाइ छै ने ट्रैक्टरमे। हँ, तऽ की भऽ गेलै तेल फूकै छै? ए तऽ ई ट्रैक्टर जे हमर बैठल छै आ खेत जोतबा लिअ, सगठे अपन काम राज करै छियै, हमर टाका जे नहि दै छियै, किया नहि दै छियै? एगो चीज सुनू ने, अहाँके हम टका नहि दै छी, अहाँके खेत जोतबा लेलहुँ। तऽ की एकटा हमही जोतबेने छी कि आरो समाजक लोक केओ जोतेने है तकरा से लेबै से नहि होत। अभी हमरा पास दिक्कत छै से नहि अहाँके पता है से कहू तऽ। एना सुनू, समाज सबके देलकै तऽ कोइ 5000, कोइ 2000, कोइ 1000 देने गेलै। हाँ। तेलो के खर्चा ऊपर भेल गेलै। अहाँ बिल्कुल जोता के कान में तेल लगा सुति रहलै, हम अपना बाबू के घर से ओहिमे के देबै। एगो चीज सुनू ने, बिल्कुल की कहै छै जोता के अथी राखि लेली तऽ समाज में एके रंग समय नहि सबके रहै छै, बुझलियै समय ने? रहै छै तऽ अहाँके ई समय कैलू जे खेती हम अहाँ समय पर कए देलू, हाँ। मगर अहाँ एहन कोन समय केने छियै जे खेती भए गेल तऽ कान में तेल लगा कऽ सुति रहलियै? कान में तेल लगा कऽ नहि हम सुतल छियै। अहाँके दिमाग में ई घुसल है जे कान में तेल लगा कऽ सुतल छै, लेकिन हम नहि सुतल छी। हमरा पास पैसा नहि भेलै हन तैं नहि अहाँके देली हन। मजबूरी हर आदमीके पास अबै छै, अहूँके पास। आ सुनू, आ अहाँ जे की कहै छै ओहि बेर खाद लए जाइत रहियै आ कहलियै जे की कहै छै हमरा दिअ खादके पैसा, तऽ हमहूँ लेली आ अहूँके दऽ देली। अहाँ हमरा 6 महीना पर लऽ कऽ देली, एको बेर पुछबो केली से पहिले। एखन हमर समय आयल है तऽ अहाँ हमरा उलहन उपराग करै छी। उलहन उपराग नहि करै छी। हमरा देखियौ, ड्राइवर आइ काल्हि पैसा लै छै, हाँ। तेल के पैसा लागै छै, मोबिल के पैसा लागै छै, फार खुलि गेलै तऽ ओ लाबऽ पड़ै छै। 100 झंझट छै एकटा गाड़ी चलबैमे, कते माथा नाचै पड़ै छै। आ तकरा अहाँके समयके नहि बुझबै, हम केना कए सकब? एबरी कए देलहुँ, पौरका नहि कए देब तऽ आड़ि पर जाकऽ बैठल रहबै एक घंटा धरि। हमरा जोति दियौ ने, पानि सुखै छै, हमर जोति दियौ ने। हे ओकर एगो पछता चीज भए गेलै। सुनू पहिले, अहींके एगो ट्रैक्टर गाम में नहि छै जे पानि सुखै छै दुनिया सुखै इएह छै। मोनमे अहाँके नाचैए, बुझलियै एकर ने? टका बन्द कए देबै, तऽ की दोसरे से करियै? जोता लेबै। तऽ की करियै? अहाँ कहै छियै हम अहाँके नहि जोति देब, अहाँ बैठल रहबै आड़ि पर, तऽ अहाँ हमरा बैठा देबै आ हम ओतऽ बैठल रहबै अहाँ भरोसे? से बैठल पहिले रहबै तऽ कहू ने। टका नहि देबै तऽ बैठल ने पड़त। टका नहि देबै? टका नहि दए रहलियै यऽ हमरा। अहाँ ले लेलियै तऽ बड़ नीक, आ हम लेलियै तऽ कनि लेट ए भऽ गेलै देखियौ, तऽ बड़ खराब। ई सब नीक आँय? बात नहि छी। उल्टा कम पैसी से कम पड़ै अहाँ सुनू, लगलियै अहाँ। अहाँके खेती भेल ने तऽ कम से कम पैसा पर ध्यान दियौ। एना करबै तऽ दोसरी बेर से खेती हम नहि करब। कथी किया ने नहि करबै तऽ हमहूँ अहाँ से नहि जोतेब आ हाँ पैसो तऽ नहि मिलत। हाँ तऽ नहि पैसा देब पैसा तऽ हम लोक, ले अहाँ की लेबे करब करबै। हमर? से पहिले कहाँ कहू। जोति देबै, जोति देबै, आ खेत के पैसा सूखि जायत, बस गाड़ी लए कऽ चलि जेबै। खपड़ी से चानि के एना उड़ि नहि, तोड़ि देब। एना की हमरा बुझलियै अहाँके? रुबाब नहि आँय? देखाउ, तऽ कथी किया एना नहि रुबाब नहि देखाउ? देखाउ। से पहिले कहू, गाड़ी मोछ चलबै छियै तऽ उखाड़ि अहीं देब, भाड़ा से नहि चलबै छियै, से अपना उखाड़ि भाड़ा से देब, चलबै छियै। बुझलियै? 10 टा मे एकटा नहि देतै टका तऽ कोनो बात नहि छै, मगर अहाँके खेत हम सुखा देब। के? ई बात हम अहाँ कह लियौ। पुते नहि है नहि हेतै तऽ जाइ छियै ओहि टोला देखियौ। आ हुनका अंगना। केना कऽ ये ये सुनू ने, अहाँ अंगना कथी जाइ भेलै छी। है? गोर लगै छै, बहुत दिन पर देखियौ। भेटलखिन हँ। की से कहू, कहू, हम कनी काज से जाइ छियै, केना कनिया करै छियै? काज से जायब। हमर बेटी ने अहूँके जैतिये लागत, अहूँके बेटिये लागत। कनि हाँ, से हमरा तऽ बारे में लागतै। सोचू। कहलहुँ की जे की अहाँके सोचियन से नैहरा कहत में ने जे मोन छै- खराब है बुझलखिन। अहाँके नैहरा में अगर कोनो लड़का आर होय, चाहे हाँ। अहाँके पुतोह के गाँव में लड़का आर होय, चाहे बेटी गाँव में, तऽ कनि कहू ने हमरा हमरा। चीज सुनो तऽ आब हड़बड़ में जे कहि देलखिन तऽ एते दिन तऽ नहि कहने छलखिन हँ, से कहत पहिले एते औगताल में केलखिन हँ तऽ की कहै छै तुरते तऽ दिमाग पर लोकके नहि चलि कनिया जाइ छै। पंडीजी इएह से पहिले पूछलियै कहत। तऽ पंडीजी कहलकै ये लालमुनिया, की? इएह लगन में जे छै ने हाँ। से 3 तारीख वाला लगन अगर करबै ने तऽ देखियौ। हैत, आ नहि तऽ फेर अगिला साल हैत। तऽ हमरा लड़का खोजथिन तखन ने बियाह करथिन बेटी के, पहिले ये दिन तका लेलखिन, इहो सठिया गेलन ने दिमाग कनिया में अपन तऽ। होइत रहतै। से लेकिन कहत देखी पहिले। आइए अहाँके जे छै से 3-3 गो रिश्तेदार छै, आइ बेटी भेलै देखियौ, पुतोह भेलै, अहाँके देखियौ। नैहरा भऽ गेलै तऽ कमी छै कतौ नानी गाँव मौसी गाँव कतौ देखियौ ने कोनो मर्दबा लड़का अछंग भऽ गेलै हन। ठीक छै सुनक ने, आब जब हमरा पर दबाव दै छथिन बुझलखिन तऽ छै एगो के बुझलखिन कतऽ? हमरा नैहरा में छै। हाँ। हमर नैहर छन ने, हाँ। ओहिठिन की कहै छै, लेकिन बेटी के तऽ उमर 30 साल भऽ गेल छन, उमर तऽ ज्यादा भऽ गेल छै ने, से पहिले कहल से तऽ बुझिते छथिन। 30 साल से कुछ आँय? 1 साल बेसी हेतै या तऽ कम। 31 से 32 हेतै हाँ, ने? हाँ, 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 आँय? हाँ, हाँ, ओते तऽ हेतै ने? हाँ। एकर बाद देखथुन तऽ एनाहिते की कहै छै ओ लड़का जे छै से टीचर छै बुझलखिन। टीचर छै? हाँ टीचर छै, सुनत पहिले। हाँ, बोलू। टीचर छै आ एकर बाद की कहै छै आ की? ओकरा बाप रे, सुनथिन तऽ ने? मांगो बहुते नहि मांग, तनी बात सुनथिन तखन ने बुझलखिन। आ की कहै छै ओकर कनिया जे छै से खतम भऽ गेल छै आ ओकरा 4टा बच्चा छै बुझलखिन। आ चारि गो कुछ बच्चा नहि, हाँ छै। कुछो नहि हिनका लागतन, केना ढील कुड़ियाबऽ लगलखिन सुनत ने, हाँ। एकटा पाइ नहि हिनका लागतन आ बेटी राज पर जाकऽ बैठ जेतन। कनि अहाँके मुँह में बुझलखिन? घी शक्कर। हाँ। तऽ कहलहुँ की तऽ कनि बात आगे बढ़ाउ, आगे बढ़ाउ, बढ़ाउ आगे? बढ़ाउ, बढ़ाउ, आगे बढ़ाउ। आँय? जतेक तीन झट तारीख के दिन तक केने छथिन तऽ ओकरा तऽ नहि हम कहने छियै जे 3 तारीख के दिन तक केने छै, तऽ ओ जे दिन तक केतै ताहि पर करऽ पड़तनि। ज्यादा नहि छै, राखी। परसू तरसू भेलै तऽ आगे बढ़ाउ, आगे बढ़ाउ। हम तुरंत जे छै से सब सर कुटुम्ब के कहि दै छियै। आ देखी के तऽ बेटी तेज ओगतेथिन बेटी बियाह में तऽ हेतै, अगर जे ओ लम्बा दिन लऽ लेतै तऽ नहि देथिन दिन। देखियौ, बेटी आँय? वाली लम्बा लै छै, लड़का वाला के तऽ ओहो में 4 गो बच्चा। एक काम करू ने, कहत ने। की 3 तारीख के हेतै? हाँ। काल्हि के नहि हेतै तऽ व्यवस्था करियौ ने। तऽ हमरा हेतै तऽ नैहरा मंदिर जाय मे। पड़तै, आइ चलि बुझलखिन? जाउ, आइ हमरा लेल आइ अहाँ चलि जाउ। देखियौ। आ झट सना बात कऽ कऽ काल्हि भोरे ओतऽ से लऽ कऽ आबि जाउ। गहुम बा होइ छै, बुझलखिन? दिलचनमा अभिये झगड़ा केलकै हन पाइ ले, तऽ कनि ओहि सबके देख लेबै तखन ने जेबै, इएह पहिले कहथुन। हम आँय? फोन कऽ कऽ कहि दै छियै दिलचन बौआ के, अहाँके किछु नहि करत। आ के उ जे मुरारी उ जे यऽ ओ के? हगुआ सएह ट्रैक्टर लऽ कऽ गेल हन जोतबै लए। तऽ नहि के? अभी दिलचनमा झगड़ा केलक आ हगुआ ने।